हम सब चूड़ा दही खा के दलान तलान में नहीं सुतब। हम सब तऽ बरियाती जायब, नहीं तऽ मारि पीट हेतै एतऽ। हम सब मारि बसा देबै अगर बरियाती नहीं लऽ गेलौ तऽ। अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै, आ बगल में जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। चल रे खरिया चल, आइ बरियाती में मजा एतै। रे है इम्हर कतऽ, उम्हर जाकर टैल पुली के लोग पागल बच्चा सब। इम्हर बरियाती जाके तैयारी भऽ रहल छै, इम्हर तो चल चल निकाल इम्हर सा। अरे भाई हमहूँ सब बरियातिये जाय ले लेलहुँ हैं। एरो तो तोहर बाप के कहने रहियो बरियाती आबै लेल ना, सार के तू सब की करै छै एतऽ? हमर बाबुए जी बरियाती जाय लेल निकलल छलथि, मुदा हम सब मारि पीट शुरू कऽ देलियै घरे पर जे हम सब बरियाती जायब, अहाँ पैघ भऽ कऽ की जायब यौ, धिया पुता के बरियाती जाय दियौ ना, से बात हम कहलियै अपन बाबूजी के। रौ पाय, हाँ तऽ एक आदमी आबिते ने बरियाती के लेल, दू आदमी किया आयल रौ? हमर बाबूजी पैघ छथिन ताहि दुआरे एक आदमी से बरियाती अबितथि ने, लेकिन हम सब तऽ छोट छोट छियै ने, ताहि दुआरे दू आदमी से एलहुँ हेँ बरियाती। 40 टा बरियाती के बात भेल रहे, अहिना अहिना कऽ कऽ 70 गो बरियाती पुरि गेलै। रौ बाँहि। तऽ जो ने तैयार हो गेल न तू, तू तू ओतऽ की करै छै? तू लड़का छी तऽ तू तैयार हेबही ने आब। धौ बाबूजी छोड़ि दियौ अहाँ, हमरा बियाहे नहि करबाक अछि, हम कुमारे रहब। अरे भाई से किया, तोरा की भऽ गेलौ आब? एहि छपरी सबके बरियाती लऽ जाय से बढ़िया छै जे हम बियाहे नहि करब। रौ बाह, हम सब अहाँ सबके छपरी देखा रहल छी, कनि मुँह सम्हारि कऽ बात करू तऽ हमरा सँ। हम टेल पुल्ली खेला में विश्व कप चैंपियन छियै, ताहि दुआरे मुँह सम्हारि कऽ हमरा सँ बात करू जे छै से। नहि तऽ की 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 कऽ लेबही तू? बहुत किछु, बहुत किछु कऽ लेब हम। हे तू शांत रह ना, हम बात करै छी ने। एरो छोड़ा सब रे, जकरे बियाह में तू सब बरियाती जा रहल छी ओकरे गरिया रहल छी, ई कतऽ के उचित छै रौ? हाँ तऽ हमरा कहता तऽ हम छोड़ि देबनि, हम अपन बाप के छोड़बे नहि करै छियै आ हिनका हम छोड़ि दै छियनि। देखलियै, देखलियै ने? अरे भाई धिया पुता छै, ज्ञान नहि भेलैया, रह दे ना यार। धिया पुता? रौ बाँहि, एकरा सबके धिया पुता नहि कहियौ। परसू खून फेकना बेटा के बियाह में गेल रही तऽ एकरा दुनू भाय के देखलियै, खाली शुरू से लऽ कऽ अंत तक छौड़ी सबके निहारि निहारि कऽ देखते रहि गेल रहे। अरे बाँहि। परिछन करे लेल नहि अबैया छौड़ी सब, भरि राति ई सब लाइन मारिते रहि गेलै। अरे बाँहि। लास्ट में तऽ 4 गो छौड़ी से सैंडल से मारि खेलकै, आ छपरी सब बरियाती जा रहल छै वएह दुआरे। अच्छा तू टेंशन नहीं ले। ई सब बरियाती तरियाती नहीं जात, एकरा सबके घरे में चूड़ा खुआ कऽ सुता दियौ दलान में कऽ। अरे एना केना दही चूड़ा खुआ कऽ दलान में सुता देब हमरा? हम सब 2-3 साल के बच्चा बुझा रहल छी की अहाँ? अरे अरे हम तऽ सुनलियै जे हिनकर कनिया के 5टा छोट बहिन सब छै। एखन हिनका सबके सामने ई बात सब नहीं बाज, बरियाती गेला के बाद देख लेबै ने अपना सब, ई सब पर्सनल बात सब छै, ई सबके सामने नहीं बाजल कर ने। छौड़ा के देखै छियै ने? अरे नहीं, हम सब छौड़ी सब दुआरे नहीं जाइ छी, हम सब माछ मांस भात खाय दुआरे बरियाती जा रहल छी। हाँ यौ सही तऽ कहि रहल है, 1 महीना से ई मांस भात के इंतजार करै छलै कि ककर बियाह हेतै जे बियाह में बरियाती जायब आ मांस भात खायब। छौड़ी तौड़ी वाला कोनो एहन बात नहीं छै, ई सब तऽ अहिना लोक सब हमरा सबके बारे में जे छै से अफवाह उड़ा देने छै यार। हम सब ओहन आदमी नहीं छी, हम सब बहुत सीधा साधा साफ सुथरा लोक सब छी। आँय यौ, अहाँ सब एतऽ की कऽ रहल छियै यौ? अरे भाई की कऽ रहल छियै मतलब की? अरे भाई बरियाती सबके सरियाती बनाबै के कोशिश कऽ रहल छियै, और की कऽ रहल छियै? बरियाती के जनसंख्या बढ़ल चलि जा रहल छै से नहि देख रहल छियै अहाँ? तऽ वएह में से किछु बरियाती के सरियाती बनाबै के कोशिश कऽ रहल छियै हम। से किया? बरियाती सबके सरियाती किया बना रहल छी अहाँ सब गोटा के? अरे बहुत आदमी भऽ गेलै बरियाती में, किछु आदमी के अतै चूड़ा दही खुआ कऽ दलान में सुता दियौ। हे पागल छी अहाँ? हम सब चूड़ा दही खा कऽ दलान तलान में नहीं सुतब, हम सब तऽ बरियाती जायब, नहीं तऽ मारि पीट हेतै एतऽ, हम सब मारि बसा देबै अगर बरियाती नहीं लऽ गेलौ तऽ। ई करिया बच्चा सब में तू ओझरायल रह आ ओतऽ जगत वाला मौसा एयरपोर्ट पर बैस कऽ कनै छथिन। आइ मौसा एयरपोर्ट पर बैस कऽ कानै छथिन, काल्हि मौसी बस स्टैंड पर बैस कऽ कानैत रहे। धौ, हम तऽ पागल भऽ जायब। अरे भाई, मौसी तऽ तोहर आइसक्रीम खाइ लेल बस स्टैंड पर बैस के कानैत रहथुन। तोहर तऽ पूरा खानदाने कार्टून भऽ गेल छौ यार। नानी गाम के तरफ से जे खानदान छौ, जते आदमी सबटा यार। मौसा कानै छथिन जे लाबै ला कियो नहि आयल हमरा। हम तऽ उगना कैब के फोन कऽ देलियै ये, जे घड़ी नहि पहुँचलै ओ तुरंत जगैत वाला मौसा के आनि लेतनि। जगैत वाला मौसा एहि दुआरे कनै छलखिन जे कहै छलखिन जे हमरा एयरपोर्ट आबि कऽ आरती किया नहि उतारलहुँ और हम डीजे पर नाचैत अबितहुँ। धौ, की कहियै आब, ओहो जँ जँ बूढ़ भऽ रहल छथिन तँ तँ हुनकर जे छै से शौक बढ़ल चलि जा रहल छनि। 85 साल उमर भऽ गेलनि आ तैयो जे छै से नाक लगले छनि। आ रौ बोय, 85 साल के मौसा आ एहन रंगीला शौक सब। ए एतबा नहि, छोटकी के बियाह में नागिन वाला धुन पर तेना कर नचलखिन जे कमर लचकि गेलनि। 5 महीना तक अंतिम सांस में दरभंगा में भर्ती रहलखिन। आ ओहिठुमा जे छै से ओ दरभंगा वाला डॉक्टर मानै लेल तैयार नहि रहे। डॉक्टर कहलकै जे नहि, अहाँ सब 85 साल के बूढ़ आदमी के जानि बुझि कऽ नचवा देलियै। आ डॉक्टर के के समझाबू? अरे ऊपर। अरे भाई, एखन की भेलौ है? असली नाटक तो ओ बरियाती में ठार करथिन। से किया? पिछला बेर देखने रही, छोटकी के बियाह में 3 किलो माछ खा गेल रहथिन आ पेट खराब भऽ गेलनि तऽ जतऽ ततऽ छेनाइ शुरू कऽ देने रहथिन। अरे ऊपर। आ माछ खेला के बाद लगलखिन समधिन समधिन संगे नाच करऽ। फेर काल्हिखन 1 बाल्टी माउस खेथिन आ सौमैत समधिन संगे नचथिन नागिन वाला धुन पर। अहाँ सब एतऽ छियै आ ओतऽ जगत वाला मौसा उगना कैब से एलथि है। आबि गेलखिन महाराज। 1 मिनट रुकि जाउ अहाँ सब कनी, हम हुनकर आरती उतारि कऽ आबै छी, नहि तऽ फेर से बैस कऽ कानऽ लगथिन। अरे यार, फेर ओ बरियाती में नाटक ठाढ़ कऽ देथिन। बरियाती में सबसे पहिने जाइत देरी आधा बाल्टीन माउस खेथिन पहिने, आ ओकर बाद कहथिन जे हमरा समधिन सब संगे नचबाक अछि। समधिन सब कहत छथिन लाउ लाउ लाउ। 85 साल के छथिन तहन ई हाल छै। आइ काल्हि के बुढ़वा सबके समधि के तऽ नाचे वाली छमिया बुझि लेने छै। कहू समधिन सने नचथिन, एहनो होइ छै? तहन हमरा सबके कहै छलथि है। हमरा लग एकटा उपाय अछि। केहन उपाय छौ? जल्दी कह। अखन हुनका उगने कैब के अंदर रह दहूँ आ हम अजीत जी के फोन कऽ दै छियनि जे उगना कैब के ड्राइवर के कहि देथिन जे हिनका सीधे घर पहुंचा देतनि। आ ओतहि हुनका खुआ पिया कऽ दलान में सुता देबै आ कहबै जे नहि नहि, बियाह आइ नहि छै, बियाह काल्हि रहतै। ई तरीका सही रहत, नहि तऽ बियाह में नाटक ठाढ़ कऽ देता। एगो काज करू, हुनका जे छै से कैब से एखन निकलऽ नहि दियौन, कैब के कनि आगू बढ़ा कऽ लगवा दियौ बस। लेकिन मौसा जी तऽ कैब से निकलि कऽ आ हौआ सोमैत सब सने नागिन डांस पर नाच कऽ रहल छथि। जे लड़का, जे सब लड़का लै लेल आयल रहे हुनका सब सने नाचै छथिन की? अरे हाँ भाई। अरे बॉय, चल रे खरिया, अपनो सब चल नाच करै छी जे छै से मजा एतै आइ। अरे बॉय, रह दियौ, हम बियाहे नहि करब सार के। सब्सक्राइब केने छी और हमरा सपोर्ट करऽ चाहै छी तऽ प्लीज बेल आइकन जरूर दबा दियौ। धन्यवाद। वीडियो